ई जे दृश्य एखन अपने सब देखलियै, ई जे ट्रैफिक छै से पेठिया बाजारके छै। एखन हमसब पेठिया बाजारमे छी, जाहिठमन कहबै तऽ प्रत्येक दिन हजारोके संख्यामे एहिठमन स्थानीय सब सामान कीनऽके लेल अबैत अछि या कोनो ने कोनो सम्बन्ध हुए, कोनो काज हुए, ओहिके लेल अबिते रहैत अछि। मुदा एहिठमनके जे व्यवस्थापन होइ छै ओ व्यवस्थापनमे बहुत कमजोर अछि। ट्रैफिक सम्बन्धी होइ या व्यापारी सबके लऽ कऽ होइ, एहिठमन देख सकै छी अपने सब, कनिको गाड़ी सब अबै छै तऽ एकदम भीड़ लागि जाइ छै, ट्रैफिक लागि जाइ छै। ओहिके वजहसँ जे पैदल यात्रु सब होइ छै, जे स्थानीय सब सामान कीनऽ अबै छथि, हुनको सबके दिक्कत होइ छै। एखनके जे कहबै, सरकारी गाड़ी सब सेहो एहिठमन अबैत रहैए। जनकपुर उपमहानगरपालिकाके जे मेयर सब छथि, ओहो सब तऽ एहिठमन अबिते हेता कोनो ने कोनो काजके लऽ कऽ, मुदा हुनकर सबके एहिठमन चाँकि नहि देखल जा रहल छै। ट्रैफिक प्रहरी सब सेहो अखन राजस्व संकलन करऽमे लागल छथि, मुदा बाजारके जे व्यवस्थापन होइ छै ओहि पाछू चूक कऽ रहल छथि। कते घुमे लेट हो यार, तू कोनो ऑटो में धरा ना।